एकटा हमसभ कॉमेडी बजै छी। एक गोटाके गाममे रहैत रहैत आ घरवला रहथिन मुम्बइमे। तऽ मुम्बइमे जे रहैत रहथिन तऽ ओ लिखथिन की सब खाइ छी, की कहै छी? तऽ ओ कहथिन काँदा बटाटा खाइ छी तरकारीमे। तऽ ओ गामपर जे रहथि हुनकर कनिआँ, हुनका तामस होइन, कहै हम तऽ रोज अल्लू आ प्याज खाइ छी आ ई काँदा बटाटा खाइए, आब हम नहि रहब गामपर, आब हमहूँ रहब बाहरे। आ ओ ततऽ कहथिन हम काँदा बटाटा खाइ छी आ ई तऽ अल्लू प्याजके तऽ काँदा बटाटा कहै छै। आ ओ हुनका होइन कि जे काँदा बटाटा हमरा घरवला काँदा बटाटा खाइए आ हमरा कहैए कि जे अल्लू प्याज खा खा कऽ हम अथी भेल जाइ छी। जहन एलथि ओ बम्बइ एलखिन जहन, तऽ हुनकर घरवला आनि कऽ देलखिन काँदा बटाटा। कहलखिन कि लिअ काँदा बटाटा। कहलखिन कि दाइ, ई तऽ हम गामोपर खाइ छलहुँ, अल्लू प्याज एकरा कहै छै। तऽ कहलखिन हम तऽ एकरे दिया कहै छलहुँ काँदा बटाटा। कहलखिन अल्लू प्याज हमरा सङ्ग नहि छोड़लक, हमरा तऽ होइ छलए काँदा बटाटा बढ़िआँ चीज हेतै, बढ़िआँ चीज अहाँ खाइ छी आ हम खाइ छी अल्लू प्याज, तैँ हम कहै छलहुँ हेँ। ई तऽ अल्लू प्याज तऽ गामोमे भेटै छलए, एतहु अल्लुए प्याज। घरवला हुनका खुँजा खुँजा कऽ कहथिन जे हम काँदा बटाटा खाइ छी, काँदा बटाटा खाइ छी। आ हुनका घरवला हमर खूब ऐश मौजमे रहै छथि। केहन लागल सखी सब से कहू।